छठि पाबनिके निष्ठा आ पवित्रताके पाबनि कहल जाइ छै। कठोर मानल जायवला ई पाबनिमे प्रयोग होवला सब सामग्री नयाँ रहल जेबाक मान्यता छै। ताहि दुआरे एकर तैयारीमे एक महीना पहिनहिसँ छठि पाबनि मनाबऽवला सब जुटि जाइ छै। छठि पाबनिमे बहुत किसिमके पूजाके सामान सब प्रयोग कयल जाइ छै, जाहिमे प्रसादक रूपमे ग्रहण करऽवला खाद्य सामग्रीसँ लऽ कऽ प्रसाद राखऽ प्रयोग कयल जायवला बाँस आ माटिसँ बनल बर्तन सब समेत रहल छै। इहे मांग पूरा करऽ पूजा सामग्री राखबाक हेतु प्रयोग होवऽवला बाँसक सामान बनाबऽवला सब अखन व्यस्त देखल गेल छै। मधेशमे विशेष महत्वके साथ मनाओल जायवला छठि पाबनिमे प्रयोग होवऽवला बाँसक टोकरी, चंगेरा, कनसुप्ती, कोनिया, ढकिया, डगरा, सुप्पा लगायतके सामान बना कऽ व्यापारी आ उपभोक्ता धरि पहुँचाबऽ डोम आ धनकार समुदाय लागल छै। ओकर सभक परिवारक प्रायः सब सदस्य बाँसक सामान सब बनाबऽ दिन भरि व्यस्त देखल गेल छै। बीतल 2 बरससँ कोरोना संक्रमणके कारण श्रद्धालु सब सामान्य तरीकासँ छठि पूजा करैत आयल छल, जाहिसँ बाँससँ तैयार कयल गेल सामान सबके मांग सेहो कम देखल गेल छल। मुदा एहिबेर सब व्रतालु पोखरि, तालाब आ नदीमे जाकऽ छठि पूजा करत, तेँ बाँसक सामानके मांग सेहो बढ़ल छै। एहिबेर व्यापार सेहो नीक भऽ रहल छठि पूजाके सामान बनाबऽवला सब बताबि रहल छै। उहे रहै कि लॉकडाउन रहै, कम सम दाम रहै, अथी 150, ओना तऽ 200 बिकली लास्टमे। लास्टमे बिकलाके बादमे पछाड़ी फेर मन्दा भऽ गेलै। एमरी तऽ 400 कहै छी तऽ 350, 300 बिक जाइ छै, है ने? आ डगरी बिकाइ छै 150के, 170, 180 कहली तऽ। एमकी समय साल ठीक है, पुरखा तऽ रहे मंदा रहे मलेमास के गम से, एमकी जे मलेमास न है तऽ ठीके ढंग से एमकी चलि रहलै। जकर जते जोर है, जते पूंजी लगेने है, जते फंसेने है, जते जोर जोर से काम करै छै तते फायदा अपन उठबै छै। मुदा बाजारमे अपना सबसँ बहुत बट्टी लेल जा रहल ओकर सभक उपराग छै। हमसब डगरा बेचै छी, डगरा वाला से पट्टी 150 के लै छै, 50 के लैत रहलियै से 150 के लै छै। अहाँ परुका से बढ़ा देलकै एमरी, एमरी 150 के लगा देलकै। सीजन में कमाई भेलो पर और समय में खाली रहल जबाक बाध्यता रहल ओ सब बताबि रहल छै। विशेष कऽ डोम समुदाय ढकिया, चंगेरा, कोनिया, सुप्पा लगायत के सामान बनबैत आयल छै। तहिना धनकार समुदाय छठि में प्रयोग होवऽवला डगरा आ सुप्पा बनबैत आयल छै। आधुनिकता संगे प्लास्टिक के प्रयोग सँ बाँसक सामान के मांग घटैत गेला सँ डोम आ धनकार समुदायक व्यवसाय संकट में पड़ैत गेल छै। एहन समय में छठि जेहन पाबनि के समय हुनका सबके किछु राहत जरूर भेट रहल छै। छठिक समय मात्र नहि भऽ कऽ आओर समय में सेहो बाँसक सामान प्रयोग कऽ हिनका सभक पुस्तोसँ चलैत आयल व्यवसाय के संरक्षण करब हमर अहाँके कर्तव्य समेत बनि जाइ छै। अपन टेलीविजनक लेल कैमरा में सुमित साहक संग अजय साह, शिवाली।